मिथिला के बिसरि जायत ई भऽ नहि सकैया और अहाँ सब मिथिला के बिसरि जेबै मिथिलावासी एट the rate Bengaluru हुआ नहि देत। हम सृजन आनंद स्वागत करै छी अहाँ सबके एगो एहन पाबनि में जकर तुलना कोनो और पाबनि से नहीं कयल जा सकैया, मिलनोत्सव, मिलनोत्सव 3। जोरदार ताली। किछ स्टेज होय छै जतऽ स्टार बजायल जाय छै और किछ स्टेज होय छै जतऽ स्टार बनायल जाय छै। बहुत हर्षक अनुभव भऽ रहल यऽ मिलनोत्सव 3 के स्टेज से अहाँ सबक स्वागत करे में, जतऽ आइ के न जाने कतेक बाल कलाकार सब काल्हि एगो बड़का स्टार में परिवर्तित होय ले जा रहल छै। हाँ, त कोर कमेटी के लोग सब अहाँ सबके प्रॉमिस केने रहे जे नया नूतन प्रोग्राम अनता, त ओकर आगाज त भइए चुकल छै। पुरनकी एंकर सबके त छुट्टी कइए देलियै या, आ पुरनका कलाकारो सबके छुट्टी भ चुकल छै। घबरा गेलहुँ? चिंता जिन करू, हम बाल कलाकार सब 8 बजे तक फुल टू बढ़िया बढ़िया प्रोग्राम सुनायब। साते भक्तू से लऽ कऽ बालो हम जगदानंदो तक। हमरा आशा है नहीं, पूरा विश्वास है जे अहाँ सबके खूब पसंद आयत। अरे हम सिल्क बोर्ड सिग्नल में जाम में की फंस गेलहुँ, तू ओतऽ लंबा लंबा फेंकऽ लगला है। काका हमरा तऽ भेल जे आब अहाँ सबके बियाह दान भेल, आब अहाँ सब रिटायर भऽ गेलहुँ। देख लियो, देख लियो छोड़ा के जे लंका में सबसे छोट से 49 हाथ। तऽ हम अकेले सम्हारऽ लगलहुँ। ओना आइ काल्हि अपन कुर्सी केओ एते आसानी से थोड़े दैत छै, से तऽ हमरा पते यऽ। ओ हमरा कोन कुर्सी के लोभ, कुर्सी तऽ मारिते लागल छै, हम कतौ जाकऽ बैस जायब। हम तऽ चाहै छी कहुना प्रोग्राम बढ़िया भऽ जाय, लोक सब खुशी खुशी अपन घर जाइत, हमरा कोन लोभ। अच्छा, अहाँके एते सुंदर विचार के देख हम बाल गोपाल सभी निश्चित केलियै यऽ जे अहाँके देश में नवसृजित पोस्ट जकर नाम छै मार्गदर्शक मंडल के सदस्य, ओहिसँ सम्मानित कयल जाय। तालियां। तऽ मतलब आडवाणी जी के बाद हमरे नंबर छै मार्गदर्शक मंडल में जाके। से अहाँके आय पूछल? देख लियौ। तऽ हमर दुनू चचा भतीजा के नोक झोंक तऽ अहिना चलते रहते। तऽ एहि कार्यक्रम के आगाँ बढ़बैत और हम मार्गदर्शक मंडल से मुख्य धारा में प्रवेश कऽ रहल छी।